करबै, हमरा नौकरी नहीं करी हमरा संगे। ले खाना पका के राख, हम अबै छियै खेत से। एते भौजी छै। हाँ, की कहै छियै? खाय लागी दूध। कतऽ से खाना दो? खाय तो नहीं, घूमा टाइम टाइम नहीं मारे। घर में से। हाँ। तो खाना खाना नहीं है बनल, जाओ भैया के सब खाना बना के दे। ले भाई चल ना, आपका दूध तक में दू ना। कतऽ से खाना बना ऊ के है? वो पानी नीचे नीचे हमर दोस्त है। कौन दोस्त? नंगहरुआ नंगहरुआ। बाप रे बा, एतबे टके यो भुखाइल है। जो खाय हम लागी। खाना नहीं छी बनेने, भैया के कहबै टंटे नहीं कह के अइबे करत से। चूल्ही वो नहीं फेंकाइल है। तऽ काज कर। हो बाप, मतलब भनसा नहीं होते? नहीं। मजू जाइ छी भैया। हाँ, कह दियो के जा। चल दिया, चल जा। चमकै छौ तोरा कान के बन। कथी भेलो भाई? कथी भेलो? खाय लूडो लूडो। खाय ला भाई, खाय ला नहीं देलकुआ? नहीं। कैला? खाय लागे छै त नहीं त कथी दे मन। काम भर दिन चल, घूमे चल, आवा। चल चल चल, बुआ गेला कनी है, चल खाय ला के देलिए। आ घर में कथी आनि कऽ धऽ देने छै? हम कथी बना कऽ हुनका दिए? सब चीज तऽ देबे कर छै हम। कथी बना के देखो तऽ अहाँके चूल्हो फटले है ना बर्तन है ना थारी है, कतऽ गेल कतऽ नहि, के लऽ कऽ गेल नहि था। हमरा बुझा किछो कहऽ चाहै छै अहाँ, कथी कहऽ चाहै छै? कथी हम अहाँके कहू? अहाँके पहिले से मालूम है कि हमरा नौकरी करे के इच्छा है। आइ गए तो नौकरी करबे? तऽ हम नाक नहीं करत हमर गांव समाज में। टांग पकड़ के नदी में फेंक दै छी। गाँव समाज के डरायब ना तो डराइते रहब, कब तक हम पीछा आइ ने काल्हि ककरो तो लड़ाई लड़ी। अभियो हमरा देखी काग हाथ में लागल है, हम खेत में से लिया। खेत जब में हम से छी लेके कमाए आब वाला कतऽ से घूम के अयले से हमरा था नहीं। हम छी कमाए वाला तऽ तू जीबे नौकरी कर आइ तो नौकरी कथी कर। कमा के अहाँ दै छी? घर में कथी पुगे? धिया पुता के कोन खाना भेटैया से बनै छी? तोरा शौक चढ़ियो रे। हाँ, हमरा शौक चढ़ी। नौकरी करे जाए है नौकरी, चुपचाप तो भनसा कर, बुझली ना? हाँ। आ बेसी नहीं सोच नौकरी करे के। हाँ, कथी ला नहीं हम सोचो। हम छी कमाए वाला आदमी। हाँ, जाओ ना तऽ ले। देखै छी। खसियो बेच सके है होली में, आप खसियो बेच लेबै होली अभी, खसी बिका जेतै आब। जे कथी कहू भैया छा? हाँ भाई। कथी उ खाइ के बा करो भौजी के? कथी कहलिए खाय कहियो भाई? ला नहीं कथी। तोर भौजी तऽ बड़ बड़का बात करै छौ, हमरा तऽ कुछो नहीं पता कहै छै तोरा, हम कहै छियै हमरे हमरा गाँव घर के कन्या कला जनकपुर वाली छै, जनकपुर वाली, जनकपुर में देखलहो कि नहि केना होइ है। बहुत पछताइ छी भाई रो। टाँग पकड़ माय कऽ। कहाँ? माय खेत लगे। तो तोरा कथी कहलको? तू गेलह कह खाय ला, खाय ला दे, खाय ला दे। हम कहले खाय लागी दू भौजी, तऽ कहली है कतऽ से दू खाय लागी। तोरा भगा देलको भाई? हमरा हमरा भगा देलकै नहि कोनो बात, हमरा दोस्त के केना भगा कथी कहियो, हमर तऽ बाते नहीं मानी रहो तोर भौजी तऽ। टांग बांधि दै छै, चट्टी के बोरा में धऽ कऽ नौकरिए नहि करतै। ओना नहीं करते, हम बिना रहबै ओना फेंक देती तऽ। भौजी वाला बात। माय के आब दे, माय से पूछै छी तऽ कही नौकरी करब, नौकरी करब भाई तऽ हमरो। हाँ। नहि करबा नौकरी, बुझबे करै छौ ने। हाँ, ठीक है भाई, ठीक है, ठीक है। अच्छा, नहीं गए? खेत में गेल छै। ई मौगी तऽ बड़ भाई बात करी, भरोसा करी कुछो कही हम नौकरी करब, हमरा तऽ कुछो नहीं फुराइ हो। कथी करबी एकरा? आब तू आब सोच न, जे मन हो करऽ के से कर। ठीके है, देखी मुखिया काका से हम जाइ छी पूछऽ, मतलब एना एना करिहे तऽ बाद में, बाद में पूछ कऽ। हाँ, पूछ के आ जा। भोटे ले हम जाइ छी पूछा, किनका तऽ भनसा कर दे भाई सब। देखिए एकर दोस्तो आयल है, देखै छियै सबके जाइ छै भैया, भैया घर खाइ ई सब भाई सब मौगी बताए। तऽ पहिले खाना नहीं बनेले। ले हम जाइ छी मुखिया काका लग। हो मुखिया काका। कथी भेलो? नहि छुआ। हाँ, बुआ तो कतऽ जाइ छी? बाबू कहाँ? हम जाइ छी मेला देखऽ, हम पप्पा है घर में सुतल। जाओ तऽ ना बुला दी, जा बुला दी। हाँ, अभी छो, बोला दै छियै। हो पापा, आओ, बोलबै छो। के हो? बुआ, देखो ना के छो। मुखिया काका सुतला था, सुतले था अभी तक। सुतले छली, बैठ, मचा दे पूरा, बैठ, बोल। समस्या एगो लऽ कऽ हम अइली अइली गए। कथी के समस्या? अब केना के कहू अहाँके हम, हमरा तऽ बड़ भारी बात बुझाइए। कथी बोलो, कह न। रामपुर वाली है हमर से कही, मतलब कि हम नौकरी करबै, बढ़िया बात बुझाइ छौ तोरा? नौकरी करब? रे अपना गांव समाज में के नौकरी करे है? कौन लड़की नौकरी करी देखी त आँख पसार कर ना कर जाहु के सीधे कहै छी ओकरा बुझबे नहीं करी। रे तू कमाए वाला छै कि नहीं अखनी से कहू त? हट्टा कटा जवान छी हम, कमेबी नहीं अभी, कमाए वाला छी हम। तू बेटी पुतोह केना नौकरी करती से कह? यह बात तो है, ठीके कहै छै। कथी करी ओकरा त हमरा? तो ओकरा समझबही बुझबही कहे हमरा गांव समाज में क्यों नौकरी करी है? बेटी पुतोह सब नहीं वो नौकरी कहै करी छै है। त ठीके बा, त तोरा लग चलि लोग एने ओने पूछल, वो गाँव घर में बुजुर्ग के घर है ना, सब तो आदर करै छै तोरा, पूछल चलि रे तोरा विचार सब नहीं करत है। नहीं कर नहीं। ठीके है, जाइ छी हम कहब। आ नहीं मानते त टांग हाथ तोड़ के हम धऽ लेबै घर। नहीं नहीं वहन काम नहीं करे, वहन काम नहीं करे, बेटी पुतोह है वह समझबही बुझबही। बड़ भारी बात बुझाइ एकरा। ठीक है, जाइ छी हम जाइ छी। जा। भाई, बड़ भारी बात भऽ गेलै। कथी कहलको मुखिया काका? मुखिया काका तऽ साफ इनकारे कऽ देलकै। कथी करबै आब? आब कथी करबै, केना होतै से विचार करू। बड़ भारी बात में मम्मी कऽ देलकै। ओकरा बाप बाप भी नौकरी कैले है एकर जैसे पीत हमरा लग अभी कहाँ बोला काम त कतऽ गेलै गे मौगी? कतऽ गेलै? अरे कतऽ गेलै मौगी? आउ। कतऽ लग गेल छलियै ओकरा? कतऽ गेल छली लऽ कऽ? डिरियाइ छल हमर टोपी छेने छल। मगर मतार के ख्याल रख रही कि ओकरा हमरा बेटा कतऽ है? एकरा भौजी के भौजी छियै। आब देखू कथी कथी करब। कहै छी? अगे बौआ के ख्याल नहि रखै छी मौगी? हम ख्याल केना नहि रखबै? वो बात छोड़ू, बात ओकरा छोड़ू। घुमा दी। नौकरी वाला बात जे होय है, मुखिया काका के हम पुछलियै, मुखिया काका के हम जाके एहि गाँव के सब बड़का आदमी त पूरा ओ नौकरी सब नहीं नौकरी बुझै करना छथिन, ओ सब नहीं पढ़ल लिखल छथिन, ताहि दुआरे एते बात बाजै छथिन। एगो हमर भैया छै, नहि छै पढ़ल लिखल काम अपना मने मुखिया बनि सुनू, जाइ। एगो भैया हमर छै से बड्ड पढ़ल लिखल छथिन आ ओ बुझको छथिन, बुझलियै कि नहि? हुनका से बात करबै तऽ ओ जरूरे कहथिन कि पुतोह के नौकरी करऽ। कौन भैया हो तोहर? एगो काका छथिन, उहे भैया हमर हेथिन। कतऽ है कह, हम अपने पूछ कम से ऊ कहलखुन नहीं ने हाँ त नहीं होतै। तऽ वहाँ गेल छथिन, खेते में कतौ गेल हेथिन। बाप बेसी देने हो दहेज, खाली रहै छै पलंगड़ी पर बैठल सुतल रहै छै। कहला बेसी नहि अथी जब विवाह करै छी। करे नौकरिए के सपना में भरि दिन भरि राति डूबल। भरि दिन नौकरिए के नौकरी हम कमाइते कमाइते हमर बाप सब चीज देने है, बुझली कि नहीं? कथी देने हो बाप? बाप सब चीज भरपूर देने है, चाउर दाल यानी कि नहीं खाना एगो बनबे नहीं मोटरसाइकिल कथी करे, पलंगड़ी पर रहै भरि ठीक दिन ठीक ठीक। सुतल एगो के सुतल मोटरसाइकिल रहै। देबो सकलक नहीं, बाकी तो सब चीज देले है ना। एकरा जे पढ़ि के लेलक तऽ नौकरिए नौकरी भऽ बच्चा गेलै। के ध्यान रखी। सब चीज करनाइ जरूर छै बौआ, घर में किछो नहीं छौ, भैया तऽ हरदम घूमते रहे कोनो काम नहीं धाम। आइ केना के पढ़ा लेलकै बेटी धन के कहत केना? ठीक ले, हम जाइ छी तोरा भैया से पूछऽ, देख छी कथी करी। हाँ जाओ आ पूछ के भनसा उनसा आओ। कऽ दहे। हाँ पूछ के आओ तखन बाद हम खाना बने। हाँ ठीक है ला। समझा दे मौगी के ले मैं भनसा तो करऽ ला। हम जाइ छी। ठीक है। आउ। ठीक है ला। या ना। जा भैया कतऽ जाइ छौ तो? ए हमरा हमरा तऽ पढ़ाबै छलै रे स्कूल। पढ़ाबऽ जाइ छौ? बेर भऽ गेलै कि कई टाइम। ओ भैया की हमरा बात? बड़ केना बड़का समस्या भऽ गेल भैया। कोन समय तऽ भौलू रे? देखो न, रामपुर बारी कहीं हम नौकरी करब, हमरा गाँव में के नौकरी नहीं कहीं लड़की। तोरे परिवार? हाँ। अच्छा बढ़िया, ओ पढ़ल लिखल बहे रे 12 हाँ क्लास हाँ पढ़ल? 12 में फर्स्ट डिवीजन से पास। अरे तो मूर्ख छै, पढ़ल लिखल नौकरी करते तऽ बढ़िया बात है नौकरी करना। लेकिन हमरा गाँव में समाज में नहीं रहना चले हमरा लेकिन गाँव कोन में। समाज के बात कर छै? एक बार ओकर कोनो हाँ समाज समाज नहि। राजेश के घर वाले रह के पंचायत में ओकरा बैठा देलियै, ओकरा हम कि गाँव के ना कटेबै। अखनी देखै छियै मुड़ी झुका के चली कि नहि कह? से तो चले है। तऽ कोन बात करी ना, पढ़ल लिखल हो नौकरी करही तऽ बढ़िया बात है, नौकरी करत तऽ बढ़िया बात है रे। रे बिहान में तोरो बाल बच्चा जे होतौ गई ना तऽ सोच अगाड़ी भगतौ। बेटी सब अपना अधिकार बहुते सब बहुते दौड़ के अधिकार नेपाल के संविधान में लिखा गेलै सब चीज, बुझलियै कि नहि? आ तो कोन परम्परा में लागल छै रूढ़ी बाटी परम्परा में है? पढ़ल लिखल है नौकरी करता है तऽ हम अपन खेती बाड़ी कर के दूढ़ा हो और करके नौकरियो करी तऽ दूढ़ा हो। वो तो हमरा गाँव के है मुखिया से कहै छलै मतलब से। ए ठकरा मुखिया के बात करै छै। हाँ। ओकरे ओकरे ला तू गेले का? उ तऽ एहन ठकर मुखिया है ने हमरा तऽ गाँव बोले में गाँव के कई आदमी के भिंगा देलकी उ। हमरा गाँव में बड़ इज्जत है ओकरा भैया। ए इज्जत के खाक ने गेली इज्जत। वहाँ इज्जत ऊ ठक ठक ऊ लोग के पछाड़ी पछाड़ी पड़ती चलता है। जखन चुनाव के टाइम में है तो मोटिवेट करी आदमी सबके कि हमरा हमरा नेता में दहो वोट फला चिना, ओइ ठकरा नेता के बात नहीं कर, ओही ठकरा वाला काम मात्र करी उ नेता। अही द्वारा हमर गाँव नहीं आगा बढ़ी है। पागल छे रे गांव कथी गांव के ना देश नहीं आगा बढ़ रहल है, इहे सब के कारण से अहाँ तोरा जैसे देश आगाड़ी नहीं बढ़ रहल है ने। अखनी महिला के कोन दे कहै छै पढ़ल लिखल है नौकरी करी तो बढ़िया बात है ने, हैं? अखनी आइ उ नौकरी करी बहन तोरो बाल बच्चा तो ओकरो सोच बढ़ते ए मम्मी नौकरी करी पापा खेती बाड़ी रहे, लेकिन मम्मी नौकरी करे तो हमहूँ नौकरी करब पढ़ल लिखल। ठीके कहै सोच छै अगाड़ी बढ़ा, सोच वही मुखिया सबके बात में नहीं रह, बुझले कि नहीं? जाइ छी रामपुर वाली के हम कह ठीके बात अहाँ कहै छियै आ एना घरो का बढ़ती बालो बच्चा के देखियौ दुनू के कमाई घरे आगा नहीं बढ़ता है। आइ तोहर परिवार जो तू काम कर बिहान में लोग के जन चेतना हो काम करी पैसा कमाए हमहूँ पढ़ाबू लिखाबै छी बेटी के बिहान में ब्याह होत ओहो नौकरी करत तो सर समाज में इज्जत बढ़ते, ओना के देश उन्नति होते। घर बूंदे बूंद से तालाब भरी ने, अरे तो एक आदमी निक रहबे तो दूसरा आदमी निक सोचते ने, बुझली कि नहीं? आँखि तो हमर खोल देलक। हाँ बस एते पर ध्यान रह, लोग के बात में नहीं रह, ओकरा आराम से नौकरी करता है बस भऽ गेलै। हमरा लेट भऽ गेलौ, हमरा जाइके ले।